कही ना सलाम कोयलिया रे मेरा लोबर को कही ना सलाम ले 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 के है रो हाँ के है तन लेला लेला के नहीं तखन से आय के छ हो ले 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 अरे के छ रे आलू बेचाया प्याज बेचाया आपने तूने बैगन का धंधा करवाया तूने मूली का धंधा करवाया अपने रे सरवा देखी न के है रे के कोई धंधा करेला प्याज के देखै ये छी सुनू ना अहाँ बैठू ना हम ही देखै छियै के है ठीक है देखू त के है के तखनी से हल्ला करे लेला लेला ले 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 आगे मागे घरवा तू कैसे तोहर घरे में आव रे से हमर कहाँ जतै घर ही में रहै छै ए तोकरा कहीं ना काम धंधा करे ला जेतै बाहर कहीं नहीं जाइ छै हमर बाप तऽ कहलकै कि सरकारी नौकरी करै छै देखै छी घरे में बैठल रहै छै बाप रे कहाँ जाइ छै उ कखनी हमर जे मन तरफर तरफर कर की बात है कथी ला फुसुर फुसुर कथी बतियाइ छी अथी प्याज झाइ के ले प्याज ले वाला ले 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 अच्छा प्याज अपना वाला प्याज निहिट गेल है ना ताहि दुआरे कहै छै कि ल ल ल ल तो प्याज निघट गेलै त एकरा केना मालूम है बाबू का डंटा लावत हो सुनो ना अरे की भेलै? नहीं मतलब एकरा मालूम नहीं है हमरो कहलिए कि हमरा प्याज चाहिए ताहि प्याज लागी बेटा छी लाल लाल बड़ा वाला लालू ना। छोटा वाला हे, काल मुर्गा बनबै तऽ ललू ना कनि बेसी के प्याज देबै तऽ रस बनतै हाँ ललू ना हमर प्याज जाय केनो केनो मुर्गी के गला दै है हाँ, खस्सी चल। के मांस रहे चाहे ओकर पचौनी अच्छा रहे याओ याओ आओ ना आओ तुरंत गला दै अहाँ है के जे मन करे है से ले नहीं है प्याज तो ल लिया हाँ तब ना ले ला ले ला ले ला ओ ले ला ले ला ले ला रखा, गोल रखा। वाला प्याज लाल वाला प्याज बड़ा प्याज छोटा प्याज आय, ओ रखा ले ना, ला। रखा ना। आय ला ना रे में की है रे बाबा प्याज है प्याज बाबूजी। वाला है का प्याज है इहा प्याज तखनी से हल्ला कर छले ले ला ले ला है तोरा कतौ और घर द्वार नहीं देखाय छौ हमरे घर के गेट लग आबि के लेला लेला बुझियौ। खर्चा आय बाबू तऽ की भऽ गेलै बेचे वाला कहीं से कहीं चलि जाइ छै सब अंगना हम जाइ छियै ने है कनिया अहाँ नहीं जानबै एकरा हम 5 दिन से देखै छियै अपना घर में आबि के चिचियाइ लगै कन बाबू के दोसरो आदमी रहैत होतन अरे हमर धंधा के नहीं पैसा है हमरा देखा, सब सुन अंगना ना। सब दिन जेबै ने सुनू सुनू ई प्याज कनि बड़का बड़का दी 2 किलो दी बाबू बौआ चल ना महिष के देखै छियै कन ठीके लाल कहलह। वाला चल, प्याज काल्हिो खुना नहीं दूध दुहै देलकै ये हाँ अहाँ प्याज ल लेब एकरा घर से भगा देबै बाहर कऽ देबै प्याज लऽ के गेट बंद कऽ देबै फरकी हाँ, हम धऽ कऽ चलि जेबै। तौल के जे लेते 1 किलो 2 किलो दऽ के तू चल जइहा अगरा ठीक है, कोई अहाँ के नहीं है चलो बाबू ठीक चलो ठीक ठीक काल्हिो ने महींस लगले एको रति ओकरा देखियौ देखभाल तू सही से करबे नहीं करै छी घरवा तू ना कैला पड़ै छै चलि गेलै तू ना कैला करै छै कि ले तू सब दिन का चलि अबै छै हमरा से मिले ला केना हमरा हम बहस करै करैत रहै छी छै। हैं? जहिया से तोरा से हम प्यार केलियौ हन तहिया से हम हुचिया कटैत रहै छी अपना घर पर की आ कहियौ तू घरवा? बियाह कऽ के ससुरारि गेला आ अपना से संगे मजूर आबै छै कथी अब हम मजूर जे- हम साय साथे जते तोरा साथे होइ छलै ते तेकरा साथे थोड़ा होइ छै कुछ मौज मस्ती न बुझली हमरा तऽ कर्मे रह घटल जेकरा से बियाह भऽ गेलो एते प्यार कलिए तोरा तू छोड़ देले हमरा हम तोरा छोड़ देलिए बुझनी किस्मत में नहीं रहे ढोरवा तू हम जे है तोरो बिना नहीं रह पबै छी आ हमर घर वाला कोनो करम के नहीं देखै छी खाइ छै घर में बैठल रहै छै धनी के तऽ बुढ़वा जे भैंसी के दूध उध बेच कऽ घर चलबैया ई आलू प्याज जे है ई तऽ बहाना है तोरा से मिले खातिर हाँ बुझले तऽ लेकिन सुन ना कोनो कोनो भेष बदल के तोरा से मेरा खातिर लबै छियै हमरा पता है कि तू एना करै छै लेकिन अब एना नहीं कर देखै छी बुढ़वा रहै छौ गैस करत बात बात की कि कई दिन से अबैया तोरा सबके छोड़ना यही कते दिन के बाद हमरा तोरा मिलन भऽ रहल हन ये ढोरबा ठीके कहै छी मन तऽ नहि करै छै कि हम तोरा जाय दिअ लेकिन की करी मजबूरी हो ढोरबा ससुराल में छी हम आ देख ले तू सब तऽ फेर वएह तऽ चाहै छै कि हमरा नहि देखा चलो महींस के तऽ फुटेस देलियै ई की भऽ गेलै बाबू हो रे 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 छोड़ा रे हाँ हाँ की कर छलियै अरे हम हिनका जे है प्याज सुना रहल छलियै बुझलियै प्याज सुनबै छली हाँ प्याज सुनहा से कथी होई आई रे बा रे प्याज तऽ एहन अचूक दवाई है कि नीक नीक बीमारी के जे साइड कऽ दै है बुझलियै कि नहि केना साइड कऽ दे कथी होई है से आ ओहिना सर्दी बोखार आ दिने एकर तऽ दुश्मन भेलै ई दुश्मन एक बेर जे पीस कऽ लगा दियौ तुरंत खत्म हो जेतै दिने के हमर कनिया के कथी भेलै, कथी भेल ये? नहि, माथा दुखाइ छलै, सर्दी भेल छलै, ताहि दुआरे वएह सुना रहल छलियै। हाँ। प्याज लऽ लेलियै? हाँ, लऽ लेलियै प्याज। ठीक है, उठ उठ उठ, चल। ओ चल निकल। हाँ, हाय, एते कान एते पर देर तक प्याज बेचे रे घर अंगना में ढुक के जनानी के देख के। हाय, चल कान निकल। के पकड़ै छियै। चल निकल। हाय, फेर हाय, दोबारा बौआ, हमार गेट पर नहीं आगरा में नहीं नजर में आई है। आई ना। आ लेला लेला नहीं कहे, चल निकल। प्याजन के फाइ नहि देलियै आ कान पकड़ के बेला देलियै। आँय, ई कोन कीर्तन है यो? चल। ई कोन कीर्तन भेल? ठीक हौ, फेर बुझेबौ। हमहूँ छी हठी आशिक, तोरा बाँव से नहि भेंट करी दोबारा तऽ हमर नाम घोरबा नहि। आगे कथी बतिया छै तखनी से मर्दाबा से? हैं? कहाँ कुछ बतियाइ छलियै ये? ठीक है, देखो है कनिया, अहाँके प्याज लए के चल, लऽ ले तू आ ओकरा भगा दे। भगा देतियै। हाँ, तऽ प्याज के तऽ हिसाब करै छलियै ये। आ ओकरा केना पता चलि जाए कि घर में प्याज नहीं है, नून नहीं है, तेल नहीं है, मसाला नहीं है? केना नहीं पता चल जेतै? 1 किलो प्याज लायल रहियै एक आ 4-5 दिन भऽ गेलै तऽ नहीं हेतै? नहीं, प्याज आइ जे उ दऽ गेलै या काल्हि जे मुर्गा के मीट लेबै, 2-3 दिन लगातार लेबै तऽ प्याज खत्म होतै कि नहीं होतै? तऽ ओकरा नहीं पता चलतै कि प्याज इतने दिन चललै होय? अच्छा, ओकरा पता चल जेतै। तऽ नहि कान चलै खोल के छै। सुन ले, आइ के बाद जे कोई फेरी वाला आयल आ लेला लेला केलको आ तब जे तू गेला गेट पर, केकरो देखलियो ओकरा हम, तऽ फेर देखिए डंटा देख लही, मारत मारती नीचा से ऊपर तक हम तोरा फोड़ि देबो हम। चलो जब कनिया के आदत भऽ गेलै, कोई आबे तऽ गेट पर हर सीन चलि जाय ओकर। प्याज उठा के लऽ जो घर। बौआ। हाँ बाबू। सरवा के तऽ भगेले, बुझले? अरे, हमरा तऽ लगलै कि कुछ और एते ना करे। शुक्र करा जे कल के प्याज नाक में सुंगबै छलियै। ढोरी में तू लगई हाँ डबल हाथी के तेल, अरे तोरा रहेगा खुमे से से जमीन। ले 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 ले। अरे। हाँ बाबू। सुनली की कहलकै? सुनली ना? की? फेर कह ले ला ले ला। जुमाई बुझाइ छै फेनो आ गेलै। जाइ छियै हमही देखी। गए कहाँ चले? नहीं नहीं, सुनू ना, हम देख लै छियै। तू इधर, हम देखे देख चाहै लै छियै छियै, है रुको ना। कने। कनिया, अहाँ बैसलू। तू अहाँ बैठ। कैला ओना करे लगै? कनिया, अहाँ नहीं बैसू। बाप, गतै पर छियै। ले लो डबल हाथी के ए, तेल। इधर सुन। हाँ। गलत रास्ता से चले, चल इधर इधर। ए, ए, हैया। रास्ता इधर है। अब कथी? बुझली? कथी? कहियो सेम कोना धने, कहियो नहीं धने कोना। चल निकल ई बाहर सुनू निकल। ना, तेल न है अपना घर में ना, कैला करै छियै? तेल नहीं है तेकरा के ना मालूम है जे तेल हमार घर में खत्म हो। चल बाहर निकल। ई अरे सुनू ना, निकल। रुकू ना, रुकू ना, हम तऽ धंधा करै छियै नहि तऽ सब अंगना में जाके हमरा ड्यूटी है। तू हमरे अंगना में किया के कहै छी लेला लेला? आ रास्ता एनी से छले तऽ तू दोग दने तू किया एलही? ओहि दिन आयल रहियै तऽ यहाँ सब यहाँ गेट पर रहियै बैठल, तें दुआरे ओहि कतम आयल रहियै हम। अच्छा, तोरा इहो मालूम रहो कि हम सब कोन गेट पर है। चल बाहर निकल, बाहर ये निकल, बाहर निकल। तेल लेबे दियौ ना, लऽ लै छियै तेल। न है तेल अपना घर में। फेर देख। बढ़िया देख भाव ला से दऽ दै बाबू। छै। ए, की भेलै रे? देखा, फेर उहे छोरा हो दिना वाला, प्याज लऽ के जायल छला। ए। तू बार बार हमरे अंगना किया देखाय तोरा? अरे, सस्ता सामान देखे तऽ कोई ना लेतै। बेचारी अहाँके कनिया बार बार जे मतलब पुतहु अहाँके लैत रहैया हमरा से, कोनो सादा लबै छै तऽ। कनिया, अहाँके तेल लैके है? हाँ बाबूजी। ठीक है, अहाँ लिअ। रे छोरा, सुन। चलू। कहलियो समझदारी से काम ले। की? देख लेली ना, बार बार अपने अंगना आबै है कौन? एके कुछ तऽ निर्णय है कन रे? हैं, किया आबै अपना अंगना? दिमाग में भुस्सा कसल हौ, समझे नहीं छी कुछो। तोरा कहे के की मतलब है? खोल के हमरा कह ना। हमरा कहे के मतलब है, और गाँव में नहीं है अंगना घर? हैं, ककरो ओतऽ नहीं जाए रे, तोरे अंगना किया आबो बार बार? हैं? तोरे एगो बहू हो सुंदर रे, से तोरा बहू के देखे ला सब आबे हो। हमरा बुझाय कि दाल में जरूर कुछ काला है। सुना ना। कह ना। अपना दुनू गोटा बहाना मार के बाहर निकले छी। हाँ। चोरा के टाट फाड़ के देख दुनू आदमी नुका के। ठीक कहै छै। की? ठीक कहै छै। हम्म हम्म हाँ। चल चल। कनिया। चलू। हाँ। अहाँके तेल लेके है? हाँ बाबू, लऽ लेतियै। लिअ। एक तऽ ठीक रही। आउ, आउ, ठीक है। आउ। लऽ लिया की? सुनू ना। हाँ। आ हम सब आबै छी कनी महींस के देख के ना बाबू। हाँ। अच्छा ठीक है, कनी अच्छा से खिया पिया देबै। हाँ। लऽ लै जाओ, छियै। चलो बाबू, चलो। धरू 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 धरू। ए, कि हम चले भगलो ढोरबा तोरा, हमरा तऽ समझ में नहीं आबै भेलो। तोरा कहलियो ने तोरा कि 8 दिन पर एक दिन हेतै, ई सब दिन आबै के की जरूरी छलै? ये तोरा ससुरा में लेबो हम बगल में जमीन आ ओइ जे बैठेबो तेल पेरे के मशीन। हाँ तू बैठा ली चाहे कुछो करी, लेकिन सब दिन अभी तो पकड़ा जेबही ढोरबा तू। पकड़ा जाए चाहे कुछो भ जाए, लाठी चले चाहे सोटा चले, लेकिन तोरा से प्रेम हम नहीं करना छोड़ब। उ त ठीके कहली कि तू हमरा से प्रेम करना नहीं छोड़बी। हमरा मास्टर जे मारै छलै त ओकरा से तू झगड़ा करै छली, लेकिन आइ तोरो मारतो हमरो मारतो तो कोई बचबे वाला नहीं रहतो। गिट्टी जे फेंकने रहिए मास्टर के माथा पर, हाँ। देखली फूट गेल रहे। हाँ उ त जानै तोरा छली। खातिर लगलो अगर मारतो बुढ़वा त तू की करबी, के बचतो? ए ओए बुढ़वा के जे है चश्मा के थकुच देबै आ तोरा से के छाती के बाती तोड़ के ओकरा जे कड़कड़ा देबै हड्डी। अच्छा बुझली तू हमरा छाती के बाती तोड़ भी आई सार तोरा देख ने हम- लीही हमरा चश्मा के शीशा फोड़े ला चाहे हो। आ हमरा छाती के बाती तोड़ते उ सार के आई हमने सीना के रीढ़ तोड़ देले हड्डी, तो हमरो नाम मंगला नहीं बाबू। वाह बौआ चल। आ आ आ ई ई ई मेरा दिल न तोड़ो। जे तोहर दिल केना नहीं तोड़ियौ हम? जखने कोनो बहाना कऽ के अबै छी अंगना में तऽ तोहर से कान पकड़ के बेला दैया। उफ बात करै छक। रूठ के न जाओ मेरी जान, लव में तू आओ मेरे परान। अरे मैं अंगूठा छाप बरना पढ़ना लिखना जानू ना। आ आ आ ई ई आ आ आ। अरे सरबा देख देखला लीही बाबू देख सार लीही। घर हमर आ आ ई ई करे है लाव तनी। पकड़ त रे सार तोरा पहिले न मना हम कह देने रहियौ। की? हाँ? घर हमर आ आ आ ई उ उ उ तू करे छै। आ, मार बौआ। अरे देखियौ, अरे हम दोसर मार बात बाबू। सिखा रहल छलियै। मार मार ये तेल के मसाज बतबै छलैया। ये नहीं मारिए नहीं ये। मार के पटाखा दे, उठ उठ इधर उधर उठ। बांध बौआ बांध। तोरा हम ए सरकार हमरा छोड़ दिया। छोड़ दे बाबू। चौकी में बांध। ए हमरा छोड़ दिया। रुक तोरा सबटा किरदानी देख लेलियो हम। आइ हम दुनू दुनू बाप बाप बेटा बेटा। नहीं देखती कि यौ तो तू की से की कह देती। ऐ मम्मी है बता बता की चक्कर हो गया, के हो छोरा बता की हो गेला साथ चक्कर बता। तू हो बता, तू हो बता। नहीं रे के है ई? नहीं रे के हो? हाँ देखला बाबू कुमारे से रहै छलियै ये। देखला हा तब न हम तोरा कहै छल कि जरूर दाल में कुछ न कुछ काला होते। हम तोरा कहै छोड़ छलियो दियौ। ई बेर बेर किया आबो ई मनसा। सेह के रहते हुए सेह के साथी गद्दारी करे धोखेबाजी करे। जब तोरा इहे पसंद छले तो तू हमरा से बियाह किया कलही, किया ने कहीं बात के जे हमरा एकरे से बियाह क देले? आय देखियौ हमहूँ जे पहिले से धंधा करै छलियै, मुरई बैगन सब हमरे से लै छलै ई लड़की, वएह दिन से प्यार शुरू भऽ गेलै। हे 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 कता खसि उठला उठला तू। ऐ कहिया से एक चक्कर बेर है, की उठे। सब भेलै पहिले बता हमरा खोल के। चक्कर भेलै से एक बेर गेल रहियै बैगन लऽ कऽ अंगना में। हाँ ई तरुआ बैगन खरीदलकै बुझलियै। हाँ आ ओहिके बाद जे है दुनू आदमी के जे है अथी बैठ गेलै तीती मीठी। हाँ। बुझली ओहिमे जे है पाइ उधारिये हम दऽ देलियै एकरा। जाबै छलियै मङ्गै लए जे उधारी वाला पाइ दू, ई बेचारी नहि दै छल। बार बार जाइ छली, बस उएहमे तालमेल भऽ गेलै। ओहिके बाद नंबर देलकै, बतियलियै दुनू आदमी आ बस सेटलमेंट भऽ गेलै। ओहिके बाद की सब भेलै बता। ओहिके बाद बियाह भऽ गेलै, से घर आबि गेलै। ओहिके बाद जे हम बेसहारा भऽ कऽ रहि गेली। आ तकर बाद जे है एकरासँ मिलैके खातिर कहियो प्याज कहियो आलू कहियो करुआ तेल बेचे दुआरे आबि गेलियै। देखला तोरा हमरे अंगना देखाई दै छलो। हाँ तू इएह काम कर छी, इएह काम। लो एकरा एना नहि सुनते, एना नहि सुनते एकरा, एना नहि सुनते एकरा। हाँ आइ दिन के बाद तू फेर अभी? नहि। हाँ आरो अभी? नहि, किया एबै हम? भगला कहाँ, भगला कहाँ? देखला बाबू? देख लेली ना? देख लेला ना? हाँ। आय आ एकरा पर निगरानी देने रहितियै तब एते नहि ने होइतै। आइ खुला छोड़ देल छल तब ना। हाँ? एकरा भेज दे घर। हैं? जो जो रे जो। फेर दे देख ले तो तोरा हम बाप से हम भेंट करा देबो। एहने एहने मुन्नी बिलाइ सब दूध पूरा पी जाए कन आ उहे ने ककरो कहै आदमी छियै। के पता नहीं चले दे कन। तो देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपन अपन परिवार पर अच्छा से निगरानी देने रहब। न जाने की करैत होत नहीं करैत होत, कहाँ जाए है नहीं जाइत होत, एक बेर जरूर ओकरा पीछा करबै आ देखबै कि ओकरा मनमे की है नहीं है। कभी भी ढीला नहीं छोड़ब अपन परिवार के, हमेशा ओकरा पाछे लागल रहब, तभी अहाँ बचब। नहीं तो देख लेलियै हमर मौगी के किरदानी, आइ हमहूँ बहू से हाथ से बेहाथ भऽ जैती। बाबू बेटा की करबै आब? ई बात कतौ कहिएक नहि, समझ ले। हाँ नहीं तो सौंसे गांव में हंसत दूसत हमरा पर। इज्जत प्रतिष्ठा के बात है बाबू, तू अपना मने में रख ले, हम अपना मने में रख ले। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।